बुरा दिन जब मानव के आवे वाला रहे छै तऽ तीन गो चीज भगवान पहिले सीज कए लै छै। कोन कोन चीज ध्यान देबै? सबसे पहिले सात्विक भोजन। जे मानव के भोजन बिगड़ जाए, जे मानव दारू तारी गांजा भांग मीट मांस मदिरा के प्रयोग ज्यादा करे लागे, पी के कते नदी नाला रोड सड़क पर घोलेट जा, बुझ जइयो ओकर दिन खराब भए गेलै, समय बिगड़ गेलै एकर। दोसर में लिखलखिन ये बानी, जय मानव के बानी अटपट भए जा, बोले के कुछ बोल जा कुछ। कवि लिखलखिन ये बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान, ये तराजू तौल के तब मुख बाहर आन। बानी अनमोल छे बाबूजी, बानी के मूल्य क्यों नहीं दे सकैये, लेकिन वह मानव के बानी अनमोल छे जी मानव अपना हृदय के तराजू में तौल के शब्द के बाहर निकाले छे, सुने वाला के करुआ तो नहीं लागता है। तेसर में लिखलखिन ये बैस की यानी बैठना उठना संगति, जय मानव के संगति बिगड़ जाए। कभी लिखलखिन ये संगत से गुण आत है, संगत से गुण जात, बांस फांस मिश्री एके भाव विकार। कते कान में कहबै? आइए श्री तेजनारायण बाबू के बहनोई है पांडव बाबू, साहूगढ़ के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 101 रुपए के पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की।